गोटे दिन हमरे आदमी के देह पर गिर पड़ते जंगल में, अब हमरा कामे न करल छै। ओकरा भीन है के शंका दई रे देलक। अब मझली कहे आओ दीदी केना करबै से हमर आदमी जंगल में नहीं रहते, घरे में रहते। करके केना करबी, जहाँ भीड़ नहीं हेबही ता थोड़े हेतौ। भीड़ हेबही ने अपन अपन काम करे ला अपना अपना घर पर सब रहते तबे हेतौ। मझली के दीदी आइए भीड़ भए जाओ ने दीदी, हमरा तऽ आब कामे में सकेर लागै छै। मझली रहै सुधान, बुझे जे भिने हेतै शब्द के भए जेतै। आ सुधान आदमी जे छै ने ओकरा कते छल परपंच नहि होइ छै। कहलकै दीदी आइए भीन भए जेबै तऽ की हेतै? कहलकै या खोकी भैया खोकी, भीन एना होइ छै, भीन आबै दिन अखाड़ महीना तऽ हम बतेबो केना भीन होइ छै। कहलकै दीदी अखाड़ में धान रोपबै कि भीन हेबै? अखाड़ महीना नहि, आइए कल भीन भए जाए। सुधान रहै। आ जेठकी के या खोकी लए कथी बोललियै कथी लए? कहलकै हम तोरा भीन है के भाँज बतेबो कहिया भीन होइ छै लोग। अखाड़ महीना जे एलै ने तऽ अखाड़ महीना जे लक्ष्मी पात्र माय बहिन बेटी पुतोहु ये, अखाड़ महीना जते कदबा रोपै में बेटी पुतोहु के मोन लागैए ओते घर में नहीं मोन लागैए। जे असली किसान बेटी बहिन पुतोहु ये, अखाड़ में जते मन लागैए धान रोपै में ओहन मन नहीं लागैए घर में। अखाड़ में सबके धान रोप एक लगना धान रोप शुरू भेलै। जे जरगर परिवार जकर सुमति रहे जनहर के कोनो काम नहीं रहे अपने सम्हारि ले, आ जकरा असकरुआ रहे तो ओकरा पछड़ि जाय। आ कुंदन पनियार तऽ तीन भाई रहे, लेकिन अखाड़ महीना एक तोरी भगत कीर्तन विवाह शादी तूफान होइ छै अखाड़ में होइ छै ने। अखाड़ महीना जब सत्संगी भजनी गबैया बजबैया के अगर एको महीना दल पेड़ लागि गेल तऽ अखाड़ महीना आमो धनबार, कटहरो धनबार, केलो धनबार, सागो सब्जी धनबार आ भैंसो धनबार। अखाड़ महीना जे एको महीना दल पेड़ लागि गेलै तऽ बुझियौ हरियाइए जाइ छै अखाड़ महीना। अखाड़ महीना पनियार के ओने दल भरि महीना के आ एने मझिला के अखाड़ में सब भैंस बिया गेलै, छालिए नहि खा सके। आ जे टका पका दो के भारा हे ये बाबू सब जगता के गिरहस्ती के भार पेरिए गेले हो समाज बाबा, हे हो पेर गेले धान रोप में। बाबा धाना के भार पड़ल बाबू सा आज भैया का बाबा धाना रोपना। जब धान रोप शुरू भेले ते जटका जे रहे चंदन परिवार के कलके तो दोनों गोतनी बिया उखाड़े ले चलि आबी है आ छोटकी जे छै ने खाना बनेते आ हमरा ले टाइम से खाना भेज दिह। कदबा छै हर जोते में रात में हरबा के कादो में कम से कम 3 बेर भोजन चाहिए तबे वो हरबा जी सकैए, तबे वो हरबा बेसी दिन लास्टिंग कए सकैए। आ जे हरबा पर कादो समय में खान पान पर हिसाब नहीं रहले तो हरबा टूटे के बाद जुटे नहीं छै। किया तऽ भादो में हर पर 51 कुंटल बोझ दै छै, ओतेक हरबा उठबै छै। हमरा टाइम से खाना भेज दिह, हमरा भूख लग जाइए। जटका गेलै हर जोते ले आ एने धान रोपू करकरुआ खारही लगन ताल। जेठकी कलके मझली का आब भेलो भिन है के समय। कलके ये दीदी एहन भीड़ पर बजर खसा देते गे, बोले धान रोप लिअ ने सब गोरे ये। कलके कलके हे गे मझली बोलिए नहीं ककरे ले, धान रोप मानते भी तब न भीन चढ़ा के अपन अपन रोप शुरू करते। यह समय छियै भीन है के तोरा ध्यान नहीं। कलके आन उठेबै धान रोप छोड़ देबै तब भीन हेबै दीदी तऽ खेबै कि अघन महीना भीन जे हेबै तऽ धान रोपबै तब ने अघन महीना खेबै। कलके या खोकी भैया खोकी चब के भीन भए जेबै अपन अपन हिस्सा बाँटि कऽ चप चप कऽ रोपि लेबै। कलके तऽ केना करबै? कहलकै तहु अंठा दही आही धान रोपमे हमहूँ अंठा दै छियै, छोटकी कते सम्हारतै असगर छोटकी तऽ धान रोप सम्हरतै ने परिवार सम्हरतै। एकटा ओने दही चूड़ा खाइ छै, अखाड़मे दल पूरै छै, एकटा ओने भैंसमे छै, तबे भीन हेतै। कहलकै भने कहलियै दीदी केना कऽ अंठाबै छै? कहलकै केना कऽ अंठाबै छै बता दै छियौ, तू माथा दर्द लए लीहे आ चिरमैन तिरमैन उठा लीहे आ दुआर पर से घोलते घोलते डगर पर चलि जइहे, डगर पर से घोलते घोलते दुआर पर आबिहे आ हमे पजरा दर्द लए के आ बेहोश भए कऽ घर से डराबू आ घर से हम डरा डरा से घर जेबै, अंठा देबै भगल के देबै। मझली रे सुगन करके ये दीदी हम नहीं दुआर पर उंगरा भी नहीं खातिर हम ही डरा में उंगरा वही दुआर पर चलि जाब। कहलकै कोनो तोही दुआर पर हम ही डरा में आ तू दुआर पर नहीं दीदी हमें डरा में अहाँ दुआर पर। ठीके छै। जेठकी दुआर पर भी नहीं कारण पजरा दरद लए कऽ उंगरा उंगरा डगर पर जाय आ उंगरा उंगरा आबै दुआर पर। आ मझली की करे तऽ उंगरा उंगरा घर जाय, घर से डराबै। चिन्हमैन चिन्हमैन दुनू के उठि गेलै। चिन्हमैन कोन उठतै? भीन है के चिन्हमैन कौन नहि चिन्है। भरि उजन के लोक के पनियार बाबा के घर में कतऽ से बीमारी लाबि कऽ दए देलह ये धान रोपमे हौ धर्मराज बाबा। हे हौ धर्मराज बाबा सबटा धिया पुता खाय लए कोहरि करै छै आ जेठकी बता भए गेलै दुआरि पर, मझली बता भेल छै, डरामे ककरो नहि चिन्है छै, नहि पेट नहि पीठ नहि सिर नहि मांग, कतऽ होश नहि छै दुनू गोतनीके। मानव के जब विपैत पड़ै छै तऽ मानव मानवे लए जाइ छै। पनियार के जे कनिया रहै छोटकी, दुनू गोतनी जब देखै छै निछछ बता भए गेलै, छोटकी दौड़ के गेलै नैनी गोतनी लए रोशनी पड़ोसनी लए, हमरा दुनू टा दीदी के बता भए गेलै, बालो बच्चा के दाँत काटऽ दौड़ै छै, अपनो बाल बच्चा के नहि चिन्है छै। भरि उजैन के समाज कोई डॉक्टर तऽ कोई यहाँ वजहा वैद्य के दहती से लाबलकै, नहि डॉक्टर के सुइया काम करे नहि वजहा के माथा हाथ काम करे। जब सुइया दवाई करे तब बीमारी तूफाने भेल जाए, जब माथा हाथ दे तब बीमारी तूफाने भेल जाए। वजहा कहे या कोन भूत छियै कि दैत छियै कि भूत छियै कि परेत छियै, आब कोन कहाँ भूत छियै कोनो मंत्र के सुनवाइए नहि करै छै। अब भीन है वाला बीमारी कहीं मंत्र के सुनवाई केलकै। भीन है वाला बीमारी कहीं सुइया दवाई के सुनवाई कलकै कोनो सुइया दवाई के असर नहीं कलकै दूटा बताहे रहि गेलै धियो पुतो के अपनो जनमल के दाँत काटे दौड़े भरि उज्जैनी के लोग कलकै बता भए गेलै आ बता लोग दाँत काटि दै छै तऽ भीख लागै छै तऽ भागियो समाज बाबा यह बुरा बीमारी छियै बाबू भागियो मैं भागियो आए छोटकाए बड़का बाबा आए तीर के मारे आए छोटका बाबू बड़का सा फैलल मारे छोटका बड़का के डर समय गेलै कहीं बीमारी लहरा नहीं लग जाए भैरू जैनी में कल के हट कर सब गोटे भाग एकरा दरवाजा पर से परियार के कनिया के कल के ककरा पहले पकड़लकै ये कल के जेठकिए दीदी के पहले पकड़लकै जेठकी से मझलियो के पकड़ लेलकै कल के आगे रही कल के केना के दीदी से अलग रहबै चाहे बीमारी पकड़े या चाहे बचिए चाहे मरिए। जेठकी दीदी माय है छै जेठका भैंसुर बाप छियै केना के दुख में हम नहीं भिड़बै। जब बाबू साहब ओने जेठका के धान रोप के ताल आ जेठका ओने हराठ में टुक टुक ताके कखनी जल खैला के ते आब हर पर करबा में हमरा थाल नहीं उठैया हर पर उड़ेर बुझ दैया पेट में दाना नहीं है। परिवार के कलिए सवेरे जल लेने है 12 बजे छे आ नहीं बिया उखाड़े ले नहीं जल खैला के लिए तीन तीन दागी कपार पर बाहर यसकर हम भूखे प्यासे मर जेबै। हर बाही तामस उठले कि हर खोलि देलकै बरद के हर बाही तामस देलकै यहू बरद के चोट ओहू बरद के पीटने पाटने हर कन्हा पकड़ लेलकै कहलकै ये हम देखा दिए 2 में 1 नहीं कए देलियै महिला सबके डेरा में 3 3 गोतनी आ तब जलखै नहि 12 बजे छै। कन्हा पर बरद के खन्हा में जो उज्जैनपुर बस्ती में अयलै भरि गाम के समाज के हो चंदन सौ जुलूम भए गेल परिवार में। कहलकै की भेलै हो? कहलकै तोरो परिवार बीमार भए गेल ये आ फुदनो के परिवार बीमार भए गेल ये छिनमाइन तिनमाइन उठि गेल ये बाल बच्चा कोहरि करै छौ। आई अखाड़ महीना जब घर के घरनी गड़बड़ा गेल तो बुझियो दिन दुर्दिन भए गेल। एहो चंदन सा कहैया हो धर्मराज बाबा बाल बच्चा पर विश्वास घात कलियै नहीं पर के धन के याहलियै नहीं पर के इज्जत के याहलियै भला छोड़ के तक बुराई नहीं करिए किया हमरा परिवार में भगवान ही कुमति दल। सुनल के जे परिवार बीमार भए गेलै कन्हा पर से जे हर खसले ओहो सुधी बुद्धि नहीं रहलै बरद के सम्हारै छै। समाज उठा के लावलकै घर। अखाड़ महीना जब परिवार बीमार भए गेलै जटका दरवाजा पहले पाँचटा धिया पुता जटका के देह में लटक गेलै पप्पा मम्मी दाँत काटे दौड़े छी मम्मी नहीं चिन्है छै पप्पा भूख लागलै ये आ पप्पा के जे ओने हराथ में भूख लागलै आब कतऽ गेलै परिवार के दुख से पप्पा जी के भूख आ बाल बच्चा से तमर लगबैये। मझिला जे बथान में रहे ओकरा सब दिन खाना जाए। मझिलो के परिवार भी नहीं खातिर पागल भेल छै। मझिलो कलके भैंस नहीं हिस्सा लेते सब आ भूखे मरबे बथान में हमस करे सबटा भैंस के पिटने पाटना अखाड़ महीना चलि एलै गाम उजैनीपुर। बस्ती पर एलै फूदन सबके कलके समाज हो फूदन भैया परिवार बीमार भए गेलै चिन्हमैन तिन्हमैन उठि गेल। आ भैंसबार आदमी तऽ बड़ा शुद्ध होइ छै। कतऽ गेलै धनमा भैंस कतऽ गेलै बकेनमा कतऽ गेलै हरठबा आ जमीन पर खसि पड़लै। आब केना हम ओहि बाल बच्चाके सम्हारबै। नहीं कहियो हर जोतलियै नहीं कोदारि पारलियै नहीं खुरपी पसनी चलेलियै जे दिन से बुद्धि भेलै बथान में खेललियै खेलेलियै की भए गेलै परिवार में। कहलकै हौ समाज भगवान मोर ओझा वैद्य नहि लाबै गेलै। कहलकै नहि ओझा के गुदा नहि छै नहि डागदर के गुदा नहि छै। दोनों भाई जब दरवाजा पर के भगत कहिए पहले कहियो बाबू साहब जब बाबा धर्मराज पनियार के संग संग में रहे महावीर जी के कलकई महावीर जी कुंदान पनियार के का चलो चलो बाबा संत कारुई के हुए दियो। और आदेश भेल कि बाबा संत कारू जे श्री राज मोरा गेले से प्रसंग सुना दियो। जब बाबा संत कारू के ना श्री राज मोरा गेले ये समय में रौता कुशेश्वर में खगा हजारी जैत के पासमान अपना जमीन में भोला बाबा के मंदिर चारों घर से अपने जमीन में बाउंड्री अब भागलपुर से मूर्ति लाबि के मूर्ति बैसेने रहे, प्राण प्रतिष्ठा देने रहे। आ जब प्राण प्रतिष्ठा देलकै मंदिर में मूर्ति के, तो बोनगांव, महिषी, मैना, महपुरा, चैनपुर,